अहाँ सब देखै छियै यूट्यूब में बहुते रास वीडियो सब। अरुण विजया ऑफिशियल एगो यूट्यूब चैनल है जाहिमे रंग बिरंग के समय समय पर जेहन परिस्थिति देखै छियै, जेहन गाँव घर में घटना देखै छियै, ओहि पर गीत रिलीज करै छियै। कते गोरा गोदना गीत सुनने छै से हाथ उठबै जाइ जाय। देखिए गोदना गीत, एगो गीत सुनने हेबै जमे गोरा, जब मताय जिंदा रहे है तऽ बेटा के फुर्सत नहीं रहे है दिल्ली बम्बई कमाए में, आ जखन मर जाए है या मरऽ वाला रहे है तऽ रसगुल्ला लऽ कऽ भेजै देखै, माय बड़ नीक रसगुल्ला खाइ छलै है तो खा लै एगो। तऽ रसगुल्ला वाला गीत सेहो सुनने हेबै। तऽ हम सब ओहने ओहने गीत जे छै बाजी झिझिया गीत सब पूरा रिलीज भेलैया हमरा सबके चैनल से। देखियौ गोदना हमर अहाँके मिथिला के संस्कार है, कहबिए है, बूढ़ पुरान सब कहै छलैया जे कारी देह में गहना आ गोर देह में गोदना, आ गोदना कोई नहीं छीना वाला, गहना छीना वाला जमे गोरा। हमरा यहाँ के देह में जे गोदना नहीं रह तो कहे कहने देह शुद्ध नहीं हुई। तो सब गोरा से आग्रह करब जे वो वाला गीत छलिए सुनने, एक लाइन सुनबै छी जे हमर सबके गीत रिलीज भेलै से गोदना जे गोदा अबै है से चाउर दालि कथी कथी लै है। आइ काल्हि के जमाना एलैया लोग गहनो दान कऽ दै है जे हमरा गोदना दऽ दे। तऽ गोदना वाली के कहै हे गे गोद देना गोदना नथिनिया, लिख देना पिया के नाम, गोद देना गोदना नथिनिया, लिख देना पिया के नाम, आ गोदना जे गोदा देना पिनिया, ताजे झुमका इनाम, गोदना जे गोदा देना पिनिया, ताजे झुमका इनाम। ई अपना सब देखै छियै नटनिया के गाछी में रहै है सिरकी तानि कऽ बैठ, कते कष्ट कऽ कऽ ओकरो सबके एगो हाथ के हुनर रहै है जे गोदना ओही से कमा कऽ पेट भरै है। नहीं तऽ गोदना में जे नटनिया गैने है से हमही वो नटनिया छियै से सुनि लियै। आ रील्स सब पर देखलियै बहुते वायरल भेल जमे गोरा गौ कथी कहै हे गे सिरकी के महला में रहै छी गे सुनरी, हथवा के हुनारा से करै छी हम गुजरी, सिरकी के महला में रहै छी गे सुनरी, हथवा के हुनारा से करै छी हम गुजरी, गोद देखल हम के गोदाना लो भाइये जतौ साइया तो, गोद देखल हम के गोदाना लो भाइये जतौ साइया तो, आ गोदाना से गोदा दे नटिया दादे भुखाया लगिया, गोदाना से गोदा दे नटिया दादे भुखाया लगिया। सुनने छियै ना? कनी जोर से बाजू। देखियौ जनकपुर से अयली या दीदी, यमती काल में धरफड़ा गेली। हँ आइ भरदुतिया छलैया, कहलियै खीर पूरी बना के अपना दियादनी ला लाय, नहीं लेलियै हुआ ताहिके लागी मुँह नहि फूलबै जाइ छौ, बजै जाइ छौ। हँ भेलै मन तऽ करैया जे नीचा उतरि कऽ तोरा सबसँ भेट के, आब कथी कहै छै सीढ़ियो नहि लागल है। कोन दऽ कऽ एहि दऽ कऽ की कहू, समय साल देखियौ अबै छी, समय साल एहन भऽ गेल है दीदी, अखनी के जमाना देखै छियै कतऽसँ कतऽ उड़ल जाइ है, ओकर थाहे पता नहि। कैला हमर अहाँके समाज अपने हम अहाँ अपना बच्चा के बिगाड़ि रहल छी, सुधारै नहि छी। देखियौ पहिले जहिया हमरा सबके बियाह दान भेलै तहिया जते गोरा हमर सास सब छै काकी सब छी, जमे गोरा के कहै छी बैठल रहू ना, बैठल हम एबे करै छी, बैठू, सब गोरा के कहै छी। ताहि जमाना में दीदी लाठी लऽ कऽ लड़की के नोपै जे बाप माता कतेटा के हमर बेटी है, आ तब जाय लड़का के देख, आ लड़का जे एको गिरह जे कनिका बढ़ि जाय तऽ बियाह भऽ जाय। हम हमर यहाँ के समाज तहिया कते नीमन रहे, एकटा विश्वास रहे बियाह अपना घर वाला पर, बूढ़ो बूढ़ तक बढ़िया से इज्जत मर्यादा से रह। नहीं यदि कोनो ककरो एक्सीडेंट या कोनो समय पर यदि कोई मरियो जाइ छलै या मरद मानू तऽ जनी मसोमात के जिंदगी सारा जिंदगी काटि दै छलै। अखनी के जमाना है, 17 बाजी लड़का के देखतो, 17 बाजी लड़की के चला के फिरा के घुरा के देखतो, आ तैयो जे है से देखे छियै जखने जे बियाह दान भेल तो रिश्ता मजबूत नहीं हुई गई गैया। काल्हि जे देखै छियै ओहि रील्स सँ गदैया गै धिकार है, आय वायरल होबऽ के चलते। दीदी हेलो, हाँ शांत रहू। वायरल होबऽ के चलते देखै छियै गदैया धिया पुता तऽ धिया पुता, बुढ़िया बुढ़िया सबके देखै छियै एकदम से एना का देह देखबै है, एना करै है, एना करै है। कथी गै दीदी गै बरे? हाँ रखने रह। हाँ देखियौ, वायरल होबा के चलते जे कनिका कनिका ला अहाँ सब जे अपन इज्जत अपने बेचबै तऽ धिया पुता कथी सीखत? धिया पुता के सिखाबऽ के लागी हमरा यहाँ के संस्कार में रहऽ पड़त। नहीं देखियौ, बेटा बेटी के लोग, बेटा बेटी के लोग ओते दुख काटि कऽ पढ़बै है, कहिए दरभंगा जो बेटा, मधुबनी जो, मधुबनी जो, नीमन से पढ़, बेटी के पढ़बै है। हेलो, हाँ आ देखियौ, ओते पढ़ेला के बादो में तू सब जे प्यार करै छी बेटा बेटी के से बिसरि जेतौ, आ रील्स पर जे देखबीही छौड़ा सब रहैए तकैत बाट जे कखनी फोटो कोन लड़की के यौ। जखने फोटो देखता तऽ लड़का सब कहतौ हाय स्वीट हार्ट, ले ना। अरे बौआ, तोरे समझाबै छियै, ध्यान से सुन ना। हाय स्वीट हार्ट कहै है तऽ कते लड़की मतार बाप के बिसरि कऽ उड़ि जाइ। हम तऽ कहबै कनि हल्ला शांत करू, हल्ला शांत करू। हाँ देखियौ, से बात है तऽ ओहि बेटी सबके, हेलो, ओहि बेटी सबके कहै छियै जे बौआ साहब गै, एहन गलती नहि करै जाइ छौ जे मतार बाप के पगड़ी गिरै हो, इज्जत डूबै हो। आइ जे कोनो गलती नहि टा के भऽ जेतौ ने, बुझलही, तऽ मतार बाप जिंदगी भरि तक मूड़ी उठाबऽ के होश नहि रहतै ओकरा। अच्छा गे दीदी, आब कह जे आब हमरा एहिठमन बैठियौ कि काम करियौ से कह। सब गोरा बैठ जो, हम ऊपरी जाइ छियौ, बैठ। हेलो, सब गोरा बैठ जाओ, जते छली तते बैठ जाओ। हाँ आ नहि जे बैठबे, बैठ जाओ, बैठ जाओ। जाइ छियौ कोनिया घर में बैठा। सब गोरा जहिना बैसल छली तहिना बैठ जाओ। हम आग्रह करै छी, सब गोरा बैठ जाओ तऽ जते बैसल छली बैठ तते। जा, बैठ जा, जने गोरा बैठ जा। सब गोरा बैठ जाओ, जते बैठ जा, बैठ जा। अपन अपन स्थान पर बैठ जाओ, जहिना बैसल छली। हाँ चलो, हाथ मिला। देखियौ, हमर देर के चिन्ह लियौ, अखने घरवाली देखत तऽ चूज देत अपना से। हाँ प्रणाम करै छी अपने सबके। हाँ वीडियो सब देखै छी तऽ ई आग्रह है हमरा सबके जे यही ने यहाँ से अहिना जे है से प्यार दुलार सब दैत रहू। हाँ चलू, ओहि बेटा बेटी के गोर लागि कऽ कहै छै, ये बौआ, ये बौआ, एहन गलती अहाँ सब नहि करू जाहिके कारण मतार बाप के मूड़ी नीचा होबऽ पड़े। बैठ रह दीदी, पहिले ठाढ़ छ, थोड़बे लाई मुरही भेटली। तऽ ओकरा सबके हम कल कलकतिया वाली जनकपुर से चलि कऽ गई अंधरा के नाम छलियै सुनने आ अबिते अबिते की कहियो मन उबिया गेल। जनकपुर से चलि कऽ हम कलकतिया वाली एलियै। ओहन ओहन बेटा बेटी जकरा सबके दिमाग घूमैया, ई सुइचे हट पर निकलि जाइ छै गाँव से। कहिए गाँव दूर रहै है आ आदमी एके रंग के रहै है। हमरो गाँव में देखै छियै लड़की सबके कनिका पढ़ा की देलकै, बाप माता के टेरबे नहि करै है भाई। तहिना सब गाँव में होइत होत तऽ ओहि बेटी के कल जोड़ि कऽ कहै छियै, रे गे बौआ साहब, एहन करम नहि कर, तोरा सबके लागी जे बेटी बाबू के पगड़ी गिरा दे लही, जे बेटी बाबू के पगड़ी गिरा दे लही, सोचल सपना त माटी में मिला दे लही, सोचल सपना सब माटी में मिला दे लही, के बेटी माई के इज्जत बुझा दे लही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा दे लही। हम कहै छियै बेटी सबके, तों कहले हमरा देख कऽ सीटी मारै छह कह। हाँ, देखियौ, अहाँ सब सोचैत होबै कथी जे भागि गेली मतार बाप के ढौआ बचल। ई सोच खराब है। जे बाप मतार जन्म देने है से भीखो मांगि कऽ समाज बड़ी टा के है। केना सुनलियै या कथी नाम तऽ नहि याद रहल है, जब धिया पुता नहि रहै तऽ राम मंदिर में जमीन, जे मतार बाप लग में नहीं हो ढौआ रहते तऽ भीखे मांगि कऽ होतै। अहाँके कन्यादान करबे करतै। अपने तऽ चलि जाइ छियै, मतार बाप के सोचै छियै की बीते है से। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप के, दुलार में की कमी केलकौ से यही तू बाप गे। खाना पीना छोड़ देलकौ जे तोहरा बाप गे, दुलार में की कमी केलकौ से यही तू बाप गे। हम समाज में नाता कटा देलही, हम समाज में इज्जत बुरा देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। बुझलियै? एहन करब नहि करब। हमरा सबके देखी ताहि जमाना में जे बियाह दान भेल, अखनी तक बड़ बढ़िया छी। गांव समाज केहन होइए जे जने गोरा जनै जाइ छी। आँय, कहै है कथी, हम तऽ ससुराल से पहिले नहीं ने टका में बियाह दान होलै। बियाह जब भेल दीदी तऽ ससुरा अयली, रसली बसली, खैली पीली, मोटा के सिल्लो पिसल के भऽ गेली। पाछा सब धुआ के हमर मर्द गई, हमर घर ठेहुना से आगा बढ़बे नहि केली। के जान गेलियै कथी भऽ गेलै, कोनो अखने बोमरिया जाइ है। दाढ़ी मोछ पाकऽ लगलै, केश उड़ऽ लगलै आ बढ़ाइ नहि कम भेलै, ओतबे के ओतबे। तैयो हम अपन कहलियै नहि, बाप मतार जकरा साथे हमरा संग लगैले ओकरे संगे रह, कहुना दिन कट। आब देखी, दुइया बरिस भेल बियाह के, हमरा देहने धिया पुता रहत। हमर बुढ़वा कहै कथी, ओकरा सब गाँव में दुलार से कहे हगना। हाँ हाँ, तऽ कहे कथी के कलकतिया वाली, भरि गाँव के लोग कहे हगना है अपने यहाँ हाँ या बहु वहाँ ये तोरा जे बेटा होतो तऽ पूरे समाज तोरा बड़ मानतो। पहिले बेटा बेटी में बड़ भेदभाव हो, अखन तो हो। हाँ हाँ, हम कहले आइया अपना हाथ के बात है। कहते ना अभिहे चाही, नहीं तऽ तेज कऽ चलि जेबो। गई दीदी, कथी कहै छै, छठि परमेश्वरी के नहि कबूलली, काली जी के नहि खोंइछ भरली। कहे करम हमारा लिखा विधाता, मिटाने वाला कोई नहीं भैया। वही साले बेटी जे भेलौ हमरा, हम तऽ तकिते रहि गेलियै कतऽ चलि गेलै मरदाबा, कतऽ ने कतऽ जाकऽ बौर गेलै। हँ हँ, आब कथी कहै छै, कहै जे सिर्फ छूने है। पहिले कहलियौ पहिले जमाना के बियाह है तऽ कहुना का अखनी 18-19 साल हमरा बेटी के भेल, जवान भऽ गेल, लेकिन कोनो मौगी मर्दाबा बाज जे कलकतिया वाली बेटी के देखलियै ओहि रोड पर बौआ? नहि, जे हे कहबै से हे हमर बेटी करतै। मतारि के ओतेक होबऽ चाही। आइ काल्हि जे देखै छी बेटी बिगड़ि जाइ है, बेटा बिगड़ि जाइ, कैला जमिया गलती मतारि कहबी ही किया ना आइ कहे मरद उपजाबे धान तब मौगी लक्ष्मण। यदि मरद देश कोष नहि कमाइ लए जतौ तऽ केना कऽ घरमे गुजर चलतै? तऽ घरमे जब रहबी तऽ बाल बच्चाके देखऽ के, ओकरा पेटके बात लिअ के, समझाबऽ के काम तऽ तोहर सबके हौ। हमरा तऽ कोनो घरवाला नहि ढौआ कमा कऽ दैया, तैयो हम अपनो कमाइ छी आ बेटीके पोसै छी। एके गो खाली दुश्मन दीदी हमर जे जेठकी दियादनी है, गैहा कहाँ की के जाने। हाँ गदैया, दुर्गा पूजा ने देखो छलियै, गाछ वृक्ष होकै छथिन। हम कहबै कथी बेटी सब तर जे रे जो, लेकिन काकी घर नहि जे नहि जे। हाँ हाँ हाँ, एगो एगो बात कहै छी कमिटी जी से, एक आदमी ओहि पाछा में चलि जाओ, एतनी टाटा बच्चा सब कने धिया पुता बानर फरक नहीं हुई। सियान सियान आदमी ग्रीन रूम में हुलकी मार मार के फोटो खींचे है। रे बेटा साहब रे, या ना हमरा फोटो खींच ना, खींचा वाला या छै ओहि साइड, या ना कैला ओहि साइड हुलकी मारै छै? रे बौआ रे बाबू साहब रे, रे धिया पुता बदमाशी करै है, कहता अखनी बाप माय देखतो तऽ कथी कहते, हमर बेटा यहाँ बकुलेल भऽ गेल। ई ऑर्केस्ट्रा कार्यक्रम न है। हाँ देखिए दीदी, पहिले के जमाना जकाँ अखनी धिया पुता ओहिना करै है। कथी कहै छै, एगो बेटी है टेंशन से कपार फूटैया, जिद जे बान्हि लेतौ तऽ छोड़तौ। हाँ हम कहै छियै पहिले जमाना मे जे अपना सबके गाँव मे अबै छलैया कोनो बेटी पुतोह तऽ खीर पूरी सनेस लऽ कऽ कोनो बेन तिहार जेतै है तऽ धिया पुता के पहिले हमसब लब दबर नहि खाइ दै छियै। हाँ हाँ, आ सबके कहि दै छियै, हमर सबके सास कथी करै छलैया, ओहि खीर पूरी के सुंघ कऽ अपने पहिले खाइ छलैया, फेकै छलैया आ तब धिया पुता के दे। ओहिना जे कहबै बेटी के से करतै। आ देखी ना गेल है कतऽ, कहाँ कहलकै हम साँझ दऽ कऽ अबै छी, काली माई के नहि अबैया। देखली हमरा बेटी के दाय कतऽ? अरे अभी अरे भारे नहीं अरे सन के छे हमर बेटी के कतऽ देखली गा कतऽ गेले रसीली गाय रसीली गे गे कतऽ चलि जाइ है? हमरा दिमाग खराब कऽ दैया, राति भऽ गेलै बेसी। गे बौआ गा कतऽ सब नियमिए लेबऽ कोई बच्चा जकाँ? गैया तोरा पछा में आइ गे अगर धिया पुता छै, लाख बाजी समझा दै छै, साँझ पड़िते चल चल धिया पुता चलि अबै, कतऽ उड़ि मारै छै? हाँ तऽ सबेरे चलली नहीं। तखनी एलै सबेरे, घर के टाइम देखता पढ़ै नहि हो मोर खहरी कहीं के एते राति में तो कतऽ चलि रहि गेल? हाँ बैठला ना, हमर बात तऽ सुनै छै हाई। कतऽ कतऽ रहि गेलै? जब सबेरे एलै तऽ लेट केना लागि गेल घर आबऽ में? गई माय, हम नहीं काकी घरे चलियो गेल। सत बढ़ना लऽ कऽ धोसियारी के झोंकि आइ जे लाख बाजी मनबै छियै, लोक मालो जाल के कहैया अर्रा ले ले मुनमुन तऽ चलि अबै, आ तो ओहो सब खत्म भऽ गेलै ग। काकी घर तो कहिया गेलै? काकी के डोइन हो काकी। काकी भाग हमरा बड मानै है। डनिया ही दोसर धिया पुता के मानबे करी। कथी हाथ में आइ कथी है देखी? नहीं कुछो। आ दे देख हमरा नौटंकी नहि सीख ई अपने हम डरामा बाज छिला या निधा काकी घरे गेल छलै नहि तऽ काकी हमरा चाव चाव के देलकिया देखी गे कहियो बाप जिंदगी चाव चाव नहि देखलियै केहन लबड़ी भऽ गेलै गे केना खा लेली जिबलैया ला यानी नजर उतारि दै छी कोइला दनिया ही नजर लगा देने होती ना ना आय गई माय ओई में केना कोई नजर लगा देती गई कैदा है सोना है वो नहीं ई त पन्नी में पाइक भेली नहीं पानी में पाइक है तो नजर नहीं लगता है आजा दीदी तो ही सब कहता हड्डियों तो मांस ने पाइक भेल रहे है तब केना डनिया ही बेट खाओ कि यार हड्डी ने घाव कऽ दै ले गई माय हमरा याद चलि गेलौ एकरा नहीं है पूछल की कहियो दीदी एगो एकलौती बेटी है एकरे में प्राण है हम कुछो जब भऽ जेतै तऽ हम की करबै आँय परसू खुमा भैया हमरा बेटी के बोखार लागि गेल हमरा किछु नहि फुराय गेल की करू की करू पट दबर थर्मामीटर ले लियै अपने कख्तर ने ठाढ़ भऽ गेल हाँ आ से एकरा यकीन नहि हाँ याद चलि गेली नहीं कथी याद आयल केना छलू हमरा ओहि दिना पेट झरल दौड़ गए पति तऽ खा पा देखिए वो अपन दुख याद आ एकरा पेट झरले तऽ 4 दिन खिचड़ी खेली 4 दिन से बिसरि गेली उहो याद है माय लबड़ी कही देखी दीदी कतौसँ जे बेन तिहार कोई आदमी जतऽ सिखबै छी याद करी हे धिया पुता के पट दबर नहीं धरिए कखन ककर नजर केहन होतै तब जे घर के बुजुर्ग आदमी छै एना के लऽ लिहे सुनि लिहे आ एना के फेंक जमा करे जा गिरल हाँ हाँ आ दोसर बाजी लऽ कऽ थुक थुका के एना के फेंक कह दिया गई सब फेंक नहीं ना हमार बेटी केहन भऽ गेलै कहने या लल कोख जन्म भेला दही चूड़ा सपना साथ आ तेसर नंबर लऽ कऽ आ जे होइ कहिया हे भगवान जे कोई हमरा बेटी के कुछो गलत देतै ओ हमरा पहिले होइ हमर बेटी के नहि ले धर धर खा ले खा लेना खा लेना एक नंबर के तो भागो छुछू ना चाहिए लोल चलै दे लोल पर लोल धऽ कऽ चीर दे हमरा चिन्हले हन कहने हम छुछुनर छी कि इहे जीवलहिया देखिए केओ कोनो सामान दैहो तऽ हम चीख लै छी कहीं जहर दऽ देलको बेटी बाप नहि हो कहीं जा जा घरे जा दाइ चढ़ल के कहीं आँच लगा देबै खाना बनवा के कहिया सीख जा जो देखिए दिलैया जनमल के हम तत मार मारबै छाती धक धका गेल तते जोर से कोकियेले कथी भेलो तोरा गाय 10 रुपया दे दे ना आगे आब 10 रुपया लगा कथी करबे तू जाइ छी चॉकलेट की ना ई हालर के शांत देबही आगे बकरी रहे है से देखने पत्ता घटे है तऽ फेर भेमिया एला पत्ता कोनो जोग रख नहीं है गए लगले गेल छलियै मेला में घूमला तऽ कचरी खाय तऽ कथी चाउमीन खाय एते खेलकै भात खेलकै आ फेर गेलै एतबा कुरकुर खाइ आ तब फेर चॉकलेट खेती गए अकील के दुश्मन के कहीं कंठो के स्थिर रह गए कंठ फाटि जतो जो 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 ले हम ले काल कुमारी मार धोतिया हम कपारे फोड़ चुप काल कुमारी बेटी में चल खाली बतिया छी काकी सब सजल ना।